कऽ दे। जाइ छी कनि लाल काकी घरमे घुरि आबऽ, देखै छी कथी करे जाइ है। नीको नहि लगे है करती। जाइ छी कनि घुमि आबऽ। की छी लाल काकी गे? तऽ ई कतऽ चलि गेलै ई सब? घरे तऽ कोइ नहि है। कऽ कहाँ कोइ है घरे रे? ई तऽ धान कोइ कतऽ के रखना ही है। कनि हम चोरा लै छी। हमरा कोइ बगिया बगिया बनबै लागी बड़ शौक लागल है। हम तऽ पूरा धान कुटा लेलियै कि ने, चोरा लै छी, कोनो देखतै? आँय, जाइ छै। हमरा बगिया खायके बड़ मोन करे है। कुटा लेबै आ बगिया बना कऽ खा लेबै। ई शिवरात्रियो अबै है कि नहि, कोनो जानतै? एकरा अङ्गनामे तऽ पुतोहुओ सब कहतै, पुतोहुए चोरा लै। जाइ छी, कोइ देखै तऽ नहि है। के कह सबटा धान चोरा लेलकै। धाय छी गई, धाय धाय गई। रे, की भेलु? सबटा धान चोरा लेलकौ। रे, के? ललका नुआली। ललका नुआली धान चोरलकै या? हाँ। चल तऽ देखऽ चलै छियै। चल न। चल तऽ। हम एतेक रौदमे सुखैलियै धान, पसारलियै। देखी कहलियै ने। कुटिया गय दीदी, गय दीदी गय, सब धान चोरा कऽ केनी गेलियै? ओ नहीं गेलियै। केनी गेलियै? हाँ। अब भैया खौकी के है? रुक तऽ, हमरा पता तऽ लगबऽ तऽ दे। हैं, ई लड़का नुआ बारी छलियै? हाँ। अच्छा ठीक है, हम जाइ छियै ई भत पेलबा बुढ़बा लग, ओकरे पुतोहु छलियै लाल साड़ी पहिरने। चल तऽ कनि भत पेलबा बुढ़बा लग। चल। चल तऽ, चल तऽ, चल तऽ कनि भत पेलबा बुढ़बा लग जाइ छी। कह लाल साड़ी तऽ ओकरे। चल तऽ। चल। चल तऽ, पूछै छी वएह ओकरे पुतोहु छल कि के छल। केना गेलियै? देखो तऽ, सब धान हमर हँसी कऽ लगल। बदबला करै छथिन। हाँ हाँ भौजी, लाल भौजी छै? हाँ। ई की भेल? बस देखै छी पोता के अहाँ। हाँ लाल भौजी, की भेल? ये की कहो, आइ हम धान पसारलियै, रौद है करगर उगल। तऽ कहलियै धान पसारि दै छियै आ मशीन अयबे करे। की भेल ग, धान हम लेब, कुटा लेब। हमर पोता देखलकै या, बुझलियै? जे तऽ कह गेल ग, बोलू से गै दाइ, गै दाइ, जे एकटा मौगे धान चोरा कऽ लऽ गेलू। तऽ अहाँ देखलियै? नहि, हम नहि देखलियै, हमर पोता देखलकै। हम पुतहुआ के बोलबे छी। जे लाल साड़ी पहिरने है, जे वएह मौगी जैसे धान चोरा कऽ भऽ गेलू। मरवा वाली कनिया। बोलबथिन तऽ। मरवा वाली कनिया छ? हँ, कथी भेलै बाबू? एनी आब तऽ। हँ, कथी कहै छथिन? ककरो कतू चोरा लेला? भाय, हम केला ककरो कथी चोरेबै? अपना कोनो कमी तऽ नहि भगवान है। वएह तऽ कहै छै, 3 बीघा मे कथी भेलै ग से? धाने के ने। धान के ने, हँ, कथी एहि भेलै? बेर गहूम के ले 4 बीघा मे। कथी भेलै ग बाबू? ओहिसँ चोरा लेलक हमर धान। तऽ चोरा लेलकै तऽ ई केला लोकके कहै ले? कथी भेलै यार? ये धान हमर चोरा लेलक, बुझलियै? हँ, तऽ हमरे घरे कहलियै गा, धान हमही चोरा लेलियै? नहि, हमर पोता कहलकै, बोलू लाल साड़ी पहिरने लाल साड़ी के छलियै। मतलब लाल साड़ी पहिने छै ताहिके मतलब कथी यार? अहाँके हम धान चोरा लेलियै? बरो चिन्है छियै? हाँ। के छलियै? इहे मौगी छै। हाय। देखो देखो, बौआ, बच्चा पुता आदमी झूठ जे बोले तऽ कहि दै छियै। देखै छौ, हे, हाय। हे, तऽ बच्चा आदमी धिया झूठ पुता जे बजतै। कहता से मानि लेबै? बच्चा आदमी केना झूठ मानि लेबै? बजतै? बच्चा आदमी झूठ नहि बजै तऽ। हैं, झूठ बजतै बचबुआ रे छलियै? हमे देखो धान देखो गान देखो, चोरा लेलियै। देखो, देखियौ देखियौ, भजवाला काका, देखियौ। हैं, देखियौ मुँहे में ए बौआ, बता तू देखलियै? चल तू हमर ए, हमरा कोन कमी देना भगवान? हमर धान देख तुन चल तू। कथी चल, कथी देखते है? चलू ता, हाँ? चलू ता। आ तोरा हम महादेव महादेव मंदिर में जाकर शपथ खिया। हाँ के केला क्रिया खायब, दोसर लागी क्रिया नहीं खाइ छी हम। छोड़बो नहि। कहै रही है। चोरा है? नहीं, हम चोरेलियै। लाल काकी, नहीं, हम शपथ खियाबू तोरा हम। ए लाल काकी। हाँ। आ कहि दै छै बगल भाषा के जे हमरा देह पर कलंक देले। हम तऽ केला झूठ अहाँके बाजब? जड़े है झूठा। केना हमर झूठ? एकर खानदाने झूठ बोले है। हाँ? केना हमर झूठ है जड़, कहू ने? बच्चा आदमी झूठ बजतै? बात नहीं भेल, बुझलियै? नहीं, दोसर के जे कोनो बात अथी नहीं, करै हमरा छी, तोरे पर धिया शक है। पुता के बात अहाँ नहि पतियाउ। हमरा कहि दै तोरे छी पर अहाँ। शक है, हमर केना धिया के पुता शक झूठ है यार? बजतै? तऽ चल तुम देखतू ना धान। तोहले घरे आय तऽ ओहन दै धान छी देखू हमरा। गो, चलू। चलू तऽ। चलू। कोन कोन धान है? चलू, धान देखू गो हमर। धान देखू गो। सब कथी हम धान? चोरा लेलक अहूँ कि ने? बड़ झूठ बोल। हम झूठ केना बजै छी? हम कोन देना हम भगवान धान कम? भरबै कुछ अगर भऽ अहाँके जेतै ओ कुछ। चोरा लेने कि ने, हाँ। पुतहु के हम चार लाठी मारबै। मारबै से चलू, अहाँ देखबै तब कि ने? चलू ने। दोसर के बात पर आयल। चलू ने। पोता झूठ नहीं बोले। हम दोसर के बात पर तऽ कूदै दोसर के छी। बात पर नहीं कूदै छी क्या? दोसर शपथ खियाबू तोरा। हाँ गे, खेबो, चल ना तू। चल ना। तोरो छोड़बो से। शपथ खियाबू बेगर तोरा। भात हो गेलै। चलू ने, देखियौ ने, देखियौ कते धान हम छलियै धेने, भरल पथार धान छल ग हमर, आ से देखियौ कते हमर हंसैत कऽ लऽ गेल ग। धान तऽ हेबे से क्यों देखियौ। चोरा ले लगा? झूठ बोले छी। देख लियौ, देख झूठ लियौ। के यार अथी कता कता हम बूढ़ ने कता कता रे आय। सुखायब हम हमरे। अपना आँख से तो देखलियै। हाँ, देखलियै। कता तू देखलियै रे? कता देखलियै? तऽ सब दाइ के माथा पर हाथ धऽ के चिड़िया खाइ तऽ। देखलिए माथा पर हाथ धक हे जो हट हे भात पेलबा तो जे कहै छ गाय के माथा पर हाथ धक त कहौ ने जे हम ही तोरा सास के पुतोह के माथा कह पर दै छी हे ओना नहि कर हां जबरदस्ती दोसर के बात पर कूदै छ का हम दोसर के हां बात तो पर कथी हमर कूदै पोता छी झूठ बाजत तो हाँ, झूठ अगर नहीं घीच के पीस देबो तोरो पीछ देबो तो छोड़ देबा जी घीच के हमरा हमरा ए, हमरा काकी, पुतोह नहीं है भाग, भाग, बड़ बात बोल छी बुझली कि नहीं कथी हम बजै का छियै? का बाजब त हम कपार हाथ फोड़ देब हम बुझली कि बजै का कथी केहन बात बजै छियै हैं हमरा लग पुतोह नहीं है रे बौआ पुतोह है तो कथी करत हां मैं कतौ मैं के चाल पड़ता जो मैं के चाल पड़ता हमरा घर आनि के बेइज्जती करे हम बेइज्जती कऽ दे अहाँ जखनी चोरेलियै तखनी बेइज्जती नहि काकी भेलियै छै तऽ कहने है बेगर भासुर हमरा से मुंह नहीं लगाओ घर हे, हम हमरा लग पुतोह नहीं है कथी अहाँ पुतोह है? कथी हमरा अथी कर हमरा। हाँ भैया घर में सब देख हमार भाई पुतोह नहीं है हैं? आया मारे छी हमरा के यार पुतोह है उ। ओना नहीं करू आइ सब एक मौगी छियै यहाँ। चोरिया उल्टल सीना चोरी खाओ के तो तोरा का कौन के सब के कथी बुझाय है मारो दा मारो माने के मारो ना कनिया झोटा उखाड़ ले छी कथी बुझाय है सब बोला के खाऊ की के पेट ये बकरा हम तो भाई की बुझै है छोड़ गया के बोला के झगड़ा की हैं भाई मार गेले चोरिया भैया खो के ओरा बंगा पोता कमजोर भऽ गेलियै हैं हां चल हमरा पुतोह दादा पूरा साड़ी लगा देलकै बा मार लगा कनिया लाज नहीं हो यार यार चलो चलो कहने है ये कनिया समा वाली छियै समा वाली कनिया कनिया भैया खो के अरे यार कमर ले लाज न देले नीचे तो भागना भैया के नीक में हो रे खाऊ की बेटी के हाथ अहाँ सबके बदमाशी है देखै छियै देखै छियै मर्दा बाबा के मारबी अहाँ मारे बंगा पोता के पकड़ करनी के सौती ले ले पता पंचायत आई बैठे अगर तोरा के पास दो के घर पर के लड़ा के घर पर के लड़ा जो तोरा भाई के से जो तोरा साई के छियो जो लाज न हो यार गे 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 गांव के म्या छी लाज न हो यार जो साई आलू लाज न हो लोया है एकदम कर गला लड़ाई सौती मारे सौती मार मार भैया खो के मार भैया खो के डार तोड़ दे चोरनिया के हां गे गे भाई मारतो दोसर के भाई मोर भाई मारतो ये चावल नहीं है ये चोरनिया जो तोरा साई के ले ओकरे खातिर दुनू से मार सौती के सब कोई यह काम पर सब तो दे मोरा के सास के बंगा पोता अरे बंगा पोता दुनू के बोलते देखै छियै देखै छौ कनिया देखै छौ मुंह में खोचाय दो दुनू के हम देखै छौ देखै छौ ई बुढ़वा के हैं ये तोहो चोरबा छै रे बुढ़वा के जब धान दिए के तो पूरा चुप गए जाके ये रिटेल बजा फेंक देबो जो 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 हमरा घर से तोरा हम दंड लेबै आ ल लिया जो ना से करे के जो दंड लेबै दंड चलो आई डंडे लेबे दू गोरे के बैठाबो हां काल होते फैसला दू गोरे के बैठाबो दियो। एकरा दंड धान लेबै सब उठा के ल चल ला चल जे कर को ते कर ये बैठो की आर धान लिए गे गे ये चोर लेगा दे सब ने सब घर है हैं लाज नहीं हो ए के दोसर के अथी पर लाज न हो यार लाज नहीं हो गे चोरनिया बेकार नाम आप ए चोरनिया जे कमा बेर में भून धन हो के तोरा घून धरता त साई के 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 हम से साई छोड़ के चल गेल भैया के के हम से साई छोड़ के चल गेल हर फरवा टोल के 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 ससुर करे ना होइ छै चलो अब दोसर दिन पंचायत बैठाब गे गे मार के पंचायत बैठे भी कथी के जुर्माना लिया चाहे छै नहीं दिया वाला छी पंचायत में सब धान ला जा ला ला गे ला ला छोड़ दे बाबू छोड़ दे सब धान खावा चलो छोड़ो भाई दाही एकर साई विदेश के मन करे की नहीं कर सिक्का के तो बने नहीं पाते लाइक करू सब्सक्राइब करू आ बेल आइकन के सेहो दबाउ ए मां अहाँ कथी नहीं कहबा त है कहबै नहीं तऽ कहियो देखियौ न तऽ कथी कहबा श्रोता लगन हम छी लाल काकी जपस हमर कॉमेडी अहाँके नीक लागैत होत तऽ लाइक करू सब्सक्राइब करू हमरा चैनलके आगाँ बढ़ाउ। जय मैथिली जय मिथिला धन्यवाद।